नमस्ते, प्रणाम, जय मिथिला। हम सचिन झा अपने सबके शायरीके लऽ कऽ उपस्थित भेल छी आओर अहाँ सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब आओर ज्यादासँ ज्यादा लोक तक पहुँचायब। ई शायरी अहाँके दिल खुश कऽ देत, एहन शायरी छै। मिथिला मैथिलीके आगाँ बढ़ाबऽमे ई शायरी छथि। क्षमा करने वाले को श्री राम कहते हैं, क्षमा करने वाले को श्री राम कहते हैं और संकट हरने वाले को, हो, संकट हरने वाले को हनुमान कहते हैं, संकट हरने वाले को हनुमान कहते हैं। पढ़ने के बाद अधूरा मत छोड़ना, पढ़ने के बाद अधूरा मत छोड़ना, जय श्री राम कहते हैं, जय श्री राम कहते हैं, जय जय श्री राम। अपने सबके रामके मानै छी तऽ दिलसँ अहाँ सब सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब। धन्यवाद, जय मिथिला। फेर मिलै छी काल्हि अपन सबके नया वीडियोके साथ। धन्यवाद।